छागर पार्टी के तरफ में भागे छै तेरा ई साइर के पाछू ई साला बर्बाद कर देलकै। कहते तब ने। की भेलै? हाँ? कहिए दिअ। तऽ कहते तब ने बुझबै। अब तब ने दुआटा बुझबै। जाके केला बाड़ी में बैठ के की करै छलै बुझला, चोच में चोच मिलाबै छलै। अहाँ ओकरा दे एबै कि नहि दे एबै? नहि तऽ हम मट्टी तेल ढारि के आगि लगा लेब। हम से पहिने कहि दै छी। जौन पूरा लगा लिअ। पूरा गाँव समाज के ढेरिया लेब एठनी। कोन बुलै लए गेल छै? बुढ़बो के नहि देखै छी। बुढ़बो नहि छौ, अविनाशो नहि छै। दुनू बाप बेटा बुलै लए गेल छै। माय बाप टावर ना आबै छै। ए, टावर नहि छौ साँचे? जाइ छी हम दुआरि पर टिकटॉक बनाबै। ले तऽ जो, जल्दी बना कऽ चलि आबिहे। तऽ एखन कोइ नहि छै, नहि बजतै। तोहर ससुर केहन छै ने, बजै लए। ले जो, ओहिना बोलै छै बुढ़बा। हम अपन जीजा संगे बियाह करबै तऽ कोइ बोलतै रे? बोलबी गे? नहीं नहीं, कथी लए बोलते? जा जा, जीजा संगे बियाह कए लिअ। जा जा जा। ई, कोन कुल खानदान के आदमी, ओकरे शर्मो होइ छै बजे हैं? हम जीजा संगे बियाह करबै, किछो करबै, किछो करबै। केहन आदमी सब छै हैं? एको रति सब की भेला? अरे, इएह सब घरमे उठा के लाबलियै, इएह सब करै की ले। भेलै से? जाके पूछही गे ने, की कहै छलै। ए तऽ के की कहलका? तोहर सार कहै छलो हाँ, जे की जीजा कहलकै? संगे बियाह करबै तऽ तू बलबीही गे, हे, करबही गे, हैं? नहि बुझला बात। ओ अखनी एकटा चलती छै की ओहि चीजके, जेनाकि तोरा हम कहि देलियै, हम अपना बापके मारबै तऽ कोइ बोलतै रे? तू बोलबही रे? तऽ मतलब एकर ई नहि भेलै मतलब जे हम तोरा मारिए देलियै। ओ एकटा डायलॉग छै बस, धिया पुता छै, अपन करै छै, सब करै छै। तहूँ कए सकै छै जे हम ओहि बुढ़िया से बियाह करबै तऽ कोइ बोलतै रे? देख रे, शरम कर। हे, शरम कर। नहि नहि, शरम वाला बात जे तू बात बजै छी ने, हमरा बिल्कुल माइंड में फिट अच्छा नहि एना छै। आब देख, ओ धिया पुता वाला बात नहि कर। ओ आइ काल्हि एकटा आइ काल्हि यूनिक जमाना छै, लोक कतऽ से कतऽ चलि गेला। तू हमरा तऽ की पहिले बोलै छौ, शंका छलै। की? जे शंका छलै से अखनी व्यक्त भए गेलै। नहि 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 नहि, ओ एहिना धिया एकर मतलब छै टिकटॉक रील बनबैत हेतै। तऽ से कहते रे। मोबाइलो रह ओकरा हाथमे? मोबाइल रहै ने तऽ। हँ, तऽ ओ एना एना कऽ टिकटॉक टिकटॉक बनबैत हेतै, तैं कहैत हेतै। तऽ ओ कोनो सही बात छै? सही बात नहि छै। बात तहूँ कहि सकै छ मोबाइलमे जे हम ओहि बुढ़िया से ने चुमौन करबै तऽ कोइ बोलतै रे? कहि सकै छ? बुढ़बक। ला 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 ला। बैठल छियै? चलि एलियै? हाँ, मोबाइल चलबै छै। एकर चलबै छियै, टिकटॉक देखै छियै बुच्ची वाला। ए, बुच्ची वाला टिकटॉक देखै छै? आ कहलू, बुच्चीके देखै नहि छी कोना क्या? मोन नहि गेलै दुआरि दिस ना, मोबाइल चलाइते चलाइते टिकटॉक बनबै लए। मतलब अंगनामे नहि छै कोइ? नहि। नहि छै कोइ? नहि छै कोइ नहि। तब तऽ ठीके टाइम दै छै। बड़ा कोन बात छै से यौ, ठीके टाइम पर एलियै कहै छी। वही ने, बुझै नहि छै। मस्करा खूब लगबै छियै, कोनो बात छै की? ए, तऽ बात छै ने। आब दुनू घरवाला घरवालीके की बात होइ छै, इहो कोनो पूछैवला बात छियै? तऽ कहिए दियौ ने तब। चलू ने। कतऽ? घर। फेर लाजो नहि होइ छै। हे, दैमे लाजवला कोन बात छै? कोइ कोनो से चलि एतै तब? के एतै? कहै छै बुचियो छेबे नहि केलै आ बुढ़वा गेल हेतै ने खेत पथार, तऽ के एतै? हम आइ रातिमे नहि रहब, ताहि खातिर कहलहुँ। एहन आधुनिक युग आबि गेलै है, कह तऽ एतबी एतबी बेदरा सब एहन एहन बात सब मोबाइलमे करै छै। एकदम हमहूँ कए कऽ जाँचै छी, देखै छी बात केना कहै छै। तो देखबो करिए, हम बुढ़िया संगे चुमौन करबै, कोइ बोलबही रे? कोइ नहि बोलतै, कोइ नहि बोलतै। जब हमही नहि बजि सकलियै तऽ दुनियामे के बोलतै? कोइ नहि बोलि सकै। हम बुढ़िया संगे चुमौन करबे करबै। सुनू ने। मोबाइल में की छै? हम घरेमे चलू ने। नहि एतऽ देखू ने, एते देखू ने, मोबाइल में की छै देखू। बुच्ची की की करने छै देखू ने। बुच्चीके तऽ देखते छियै, आ बुच्ची तऽ छेबे नहि केलै एहिठिना। बुच्चीके तऽ भरि दिना देखते रहै छियै। बड तोरा फस गस करै छी। आ देखियौ, साइरो छै। बुचबो चलि एलै ला। बुच्ची नहि किछो करै छै, देखै छी बिना दुख छै। चल कनि भात दिहा खाइ लए। तऽ चलू ने, देब तऽ। नहि जेबै। तऽ हम जाइ छी बुच्चिएके लए कऽ। तऽ जाउ, बुच्चिएके लए कऽ जेबै तऽ जाउ, दए देब खाइ लए, जाउ। खातिर खाय लए कहै छी, बाते नहि बुझै छियै तब। तऽ लए जाउ ने बुच्चिएके, बुच्चिए दए देत, लए जाउ, जाउ। बुच्चिए पर तऽ फूलै छियै। सब चीज बुच्चिए दए देतै? हँ, लए जाउ ने। नहि नहि नहि, हम जाइ छी, बुलै जाइ छी। आ नहि नहि, यौ यौ यौ। आ तऽ छोटकियो एलै आ चलि गेलै, चलू ने। नहि मानबै? नहि, केना कऽ मानतै? मानि जाउ ने आइए तऽ। नहि, चलू ने। लिअ, चल। आ छोटकियो मन चलि गेलै तऽ रहितियै तब ने। आ सुनो ने साली। जीजा। तऽ कहलहुँ, आओर सब ठीके है ने? हाँ, ठीक है। ई एतऽ एहि खातिर एलियै जे मतलब ई बाड़ी झाड़ी अपने छियै आ एहिठिना बैठल रहबै ने अपना आरके तऽ बकरियो छकरियो नहि खेतै साग पात, आ अपना आरके किछु गप्पो सप्पो भए जेतै। कोन गप करै छियै ओहि जीजा? अंगना घरमे ने छोड़ाके देखै छियै, ने ओकरा साइरके देखै छियै। कतऽ चलि गेलै दू गोटा ई? आ हम जे छी। तू तऽ दीदी जरा बियाह करना छियौ। है तऽ दीदी जरा केलियै तऽ की भेलै? कहै छै साली आधी घरवाली। तऽ बियाह करला से के कुमर के छोड़ि देता? जाइ छै ने। नहि, नहि जाइ छै। एह वाह। देखी, साली कनो पटियाला से वही सुन तऽ मजाक करै छै। सुनू तऽ ने। पटियाइए तऽ वएह मजाके भेलै ने, हम कहाँ कहै छी अहाँके पटियाला। सुनू ने। साला ई जे छै से पूरा बिगड़ि गेलै। जहिना कि छागर पार्टीके तरफमे भागै छै, तेना ई साइरके पाछू ई साला बर्बाद कऽ देलकै। नीकसँ बैठू ने। देखी, हाथ पकड़। नीकसँ बैठू ने, हम केना कऽ बैठल छी? ओ अच्छा, एतऽ छी। सुनू ने साली। बोलो ने जीजा। कहलहुँ, अहाँके दीदी तऽ भरि दिना कामे काजमे व्यस्त रहै छै, गप सप करैके टाइमे नहि भेटै छै कखनो। अहाँके लाबलू तऽ सरियाके नीकसँ कहियो बैठबलो नहि केलहुँ, लगमे बैठलहुँ? आइ फर्स्टे बैठलहुँ ने, आइ हमरा मन भए गेलै जे अहाँसँ मतलब बातचीत करी नीक जकाँ। ताहि खातिर हम एना चौरी चाचरमे बात झाड़मे लए कऽ एलहुँ ने बाड़ीमे। अहाँ बड्ड नीक लगै छै। सच्चे में जीजाजी, हम बहुते नीक लागै ए छै। तऽ नीक लगै छै तब ने हम अहाँके एतऽ लए कऽ एलहुँ, नहि तऽ हम अहाँके लाइव लए कऽ अबितियै एतऽ? आइ हमरा फर्स्टे दाइ कहलकै, कोइ नहि कहै छलै हमरा नीक छै। कोइ नहि कहै छै? ए तऽ हम कहै छी ने, नीक लगै छै अहाँ। नीक छियै। कते नीक तऽ छियै, देखियौ तऽ। जीजा सालीमे एहने प्यार होना चाही ने। ई कोबी जे नमहर हेतै ने, ताबत तक अहाँके एतऽ रहऽ पड़त। ताबत तकमे अहूँ नमहर भए जेबै। आ नहि तऽ 2 महीना लागि जेतै। तऽ 2 महीना अहूँके रहऽ पड़त ने। एतऽ छै के? बाबू छै, हम छियै, अहाँ छियै, दीदी छै, आओर के रहतै? ताहि खातिर ई कोबी तोबी नमहर होइ छै ताबेमे पानि ढारू, अहूँके पानि ढारब, तब ई सब सबटा फुटि जेतै। एकरा तरकारी बना कऽ खा लेब आ चल जायब। हेतै ने? हेतै। आ मतलब कहियो कभार जीजो सब पर ध्यान दैत रहब, बातचीत करैत रहब। आब जाइ छियै तऽ बिसरिए जाइ छियै, से सब नहि करब। जीजा, तोहर हमरा पर सुतल कम नीक लागै छै। एह तऽ ओहिना हम अहाँके एते दूरा लाबै आब। ठहर सा, तोरा अखनी किछो नहि भेल। एकटा बहुरियाके तऽ तू नुए ने जोड़ सकै छी आ डबलमे तू चोट मारै छी। तोरा आब समझाबै छियौ, बुझाबै छियौ सार, एते ने लोड तोरा दए देबो ने जे धरतीमे से तू उठबे ने करबही। आब अपना आरके कोरेमे सुतबै ने। तोहर बात सब छै तऽ सुनैमे नीक लागै छै। साला कहिए कि नहि कहिए, की करिए नहि करिए, समझमे नहि आबै छै बात। बहुत हमरा जे छै से एकदम जीना मुश्किल छै। ई छौड़ाके एनो देखै छियै ओहिना, ओहनो देखै छियै ओहिना, समझमे नहि आबै छै केना करिए, की करिए नहि करिए, कहिए कि नहि कहिए। बौआ, कथी भड़भड़ाइ छै असगरे असगरे? कथी बड़बड़ाइ छियै असगरे असगरे? कथी भेलै? कहते तब ने तोरो के बुझबै। सब कोइ मिल के जे छै से तू बुढ़बा के जे जिंदे में मारे ले चाहे छै। तऽ कहते तब ने बुझबै। कहबे ने करते तऽ केना कऽ बुझबै? एकटा कहते, जब तू काम काज करैए वाला छल तऽ सर कोनो मंगल के जरूरी छलै? अते काम नहि सकै छलियै करै लए तऽ कहलियै बोला लेतै। एहन एहन हमरा नजर के सामने में जे करै छै, हमरा बर्दाश्त हेतै? कथी भेलै से बाबूजी, कहते तब ने। की भेलै? हँ। कहिए दिअ। तऽ कहते तब ने बुझबै। आब कह तऽ, तोरा कहैत हमरा कते शरम आबै छै। कहै वाला बात छै तऽ कहते ने तब ने। दुआटा हमहूँ जाके बुझबै। केला बाड़ी में बैठ के की करै छलै बुझलक? चोच में चोच मिलाबै छलै दुआटा। हमरा विश्वासे नहि होइ छै। तोरा केना के विश्वास हेतै? कहै छै, खसी बकरी एके धोकरी। केना के ताहि दुआरे विश्वास तोरा करबै? विश्वास- एकरे बात कहला पर विश्वास करि लेबै? तब केना के तोरा लए जेतियै ओहिठाम, बहुत नीक हेतियै, ओ बातके तोरा देखा दितियै तब। देखेतियै तब ने। हम ओते बात सब नहि बुझै छियै बात। हमरा इज्जत बहुत प्यार छै, 10 गाममे घूरै छी, बुझल ने? ओकरा अखनिए घरसँ निकाल, हम बहिन तहिन नहि बुझै। ठीके छै, आबल देतै तब बुझै छियै हम। ओहि शरदवा के आइ आबै छै तऽ ओकरा देखबै छियै हम। मतलब एहनो एहनो किरमा से हमे देखलियै, अपना आँखिसँ देखलियै। की कहिए तो बाप रे बाप मरि जेबै हम हमर होइत कोई दोसर दिस ना ताकतै हाँ तऽ ई कोरा में सुति सुति कऽ नाटक छै लोग घरक वाली के साथ में एना नहि करै छै तेहन निर्लज भए तबे आइ काल्हि ई हमर दिस ना नहि ताकै छै कि नहि बजबै छै हाँ की तोरा हम कहि देलियै संत कहै छै ने इंसान के इशारा काफी हाँ, है बाबूजी। तऽ बाकी बात तोही समझ लेबा हेतै एकटा बाबूजी किछो हम हेतै आइए पठा देबै अखन तुरंत पठाबो हेतै बाबूजी सरदुआ ना तनी हमर दिसना नहि ताकै छै ई आ हमर बहिनके आनि के इएह किरदानी करै छै इएह किरदानी ओकरा आइ आबै लए दही देखा दै छियै सरदुआके मूड़ी पकड़ि के मचारि देबै घरमे नून तेल जोड़ै लए सकबे ने करै छै आ साइडके ई संगे घुमल घुरतै घुमल घुरतै आबै लए दही तऽ ओकरा देखा दै छियै हम। तब ई बुढ़वा कहै छै कि एना एना बात ई शरद भाई आबै छै शरद भाई खाली घरमे नहि रहै छै नहि नून तेल दै छै आनिके हमरा नहि सिंगार पकार दै छै आनिके आ ई एनी टाइम खाली साइडके पाछू आ इहो छोड़ी कहैत रहै छै खाली भिनाजू खाली भिनाजू खाली भिनाजू। हमरा तऽ दिमाग खा गेल छै बाप रे बाप हम की करबै केना के रहबै घरमे आ इएह छोड़ीके राखतै कि हमही रहबै आ आबै लए दही ओकरा की भेलै कथी लाला करै छी की हेतै अहाँ से की किरदानी करने घुरै छियै यौ गै बुच्चू जो तऽ घर जोते जो घर जो हम बात करै छियै। की भेलै की किरदानी करै छियै अहाँ कहू तऽ की किरदानी आँय हम देखैमे नहि नीक छी जहाँ साइड के लए कऽ घुमल घुरै छियै बाड़िए झाड़िए साइर छी तऽ साइर के कहूँ लए कऽ घुमही लए नहि जेतै लोक तऽ घुमै लए जेतै तऽ ओहिना करतै बाबूजी कहै छलै जे सुति के एकदम बैठ के एकदम सुति के एकदम रोमांस करै छलै फोटो घिचै छलियै फोटो घिचबै छलियै तऽ से कैला ओना करबै कैला ओना करबै अरे तोरी नहि करबै तऽ अहाँ कहबै जे साइर के लाभ लिया कतौ घुमबैयो फिरबैयो लए नहि लऽ जाइ छियै घर में कोनो चीज नहि छै से सुझबे ने करै छै हमरा कोनो चीज नहि छै तऽ मौगिए बेमार पड़ल छै तऽ मौगी दिसना नहि ताकै छै एकरा तऽ साइर छेबे करल छै के के कहलक अहाँके बाबूजी कहलकै के कहतै बाबूजी के कतऽ देख गेलै हमरा आरके बाबूजी बाड़ी में देखलक गऽ है तऽ बाड़ी ओकरा घुमबै लए लऽ गेल रहियै की लऽ गेल रहै बाड़ी घुमबै लए आइ अहाँके अहाँके किछो मनमे यऽ तऽ से कहू हमरा अहाँके मनमे यऽ तऽ से कहू हमरा हमरा मनमे आइ किछु नहि ओकरे यऽ राखबै कि हमरे राखबै से कहू ओकरा राखबै कि हमरा राखबै आँय आ ओकरा दे आबू दुनू गोड़ा रहू नहि ओकरा दे आबू चुपचाप सनी नहि तऽ हम जाबऽ। बुझि लिअ ठीक नहि हैत जाबऽ माय एतै ताबऽ ओहो रहतै नहि कथी लए राखबै ओकरा कथी लए राखबै बा माय नहि तऽ हम अपने से काम कर लेबै ओहो छोटे काम करबे करै छै की नहि कहि देलक बुढ़बा जेते नहि ले कऽ जेबै कि नहि जेबै से कहू अहाँके जएह लोक कहि दिए सएह पछाड़ी हेतै हमरो बातके विश्वास करऽ पड़लै ने नहि कथी लए बातके विश्वास करू हम ओते दिना विश्वास नहि करै छलहुँ तऽ अहाँके पाप कहलक ने बाप कहि देबै किछो तऽ बापके कहला सब कथी सचे लए रहै कथी छै लए अहाँ दे आबै ओकरा कि नहि दे आबै अहाँके लड़ाइ करैके मन यऽ से ना कहू सुनू आ नहीं अब नहीं हम नहीं जेबै ओने नहीं जेबै तेरी के बात हम नहीं के जेबै ओने कोशिश करू ना नहीं जेबै ओने कहलू ना ओकरा दे आबू हम अखनी आबू चलो अखनी अखनी आबू अखनी दे आबू गाड़ी लाके चलि गेल छै, अखनी नहि छै अखनी गाड़ी। दे आबू कहै छी ना अखनी दे आबू करे छै हमरा केना नहि केना छोड़त, मारे के मारते मारते हम अहाँ ओकरा दे आबै कि नहि दे आबै ना तऽ हम मट्टी तेल ढार के आगि लगा लेब हम से पहिने कहि दै छी जोन पूरा लगा लिअ। पूरा गाँव समाज के ढेरिया लेब एठनी गाछ में लगा लगबै चलू साइरो लग जाइ छियै अहूँ बैठू बैठ कऽ बात करू आराम से जे अहाँ सोचै छियै ओ कुछ न छै बुझलियै लोग जा कहि देलकै तही पर उड़बै छियै नहि हेतै पूरा नहि छै अहाँ दे आबै कि नहि दे आबै अहाँ से कहू अहाँ ओकरा न जाओ कहै छी हम कहै छी ना न जाओ नहि सुनै छियै ए, जाओ जाओ कहियो नहि तैयार न जाओ न जाओ हाँ न न जेबै तैयार हाँ, हेली जाओ हम कहै छी तैयार हेली जाओ जेबै तुरंत न न जेबै तऽ हम तुरंत अपने लए के जेबै अहाँ लए के जेबै फेर रास्तामे किछो करबै तऽ जाओ अपने लाग जाओ नहि लिअ अहीं ने जाओ अहीं जाओ ने ओकरा जाओ, कहू ने तैयार भेल लिअ हेतै चल जाइ छी कहै लए बुढ़वा के देखा दै छी झगड़ा लगा देलकै ये बुढ़वा बूढ़ भए गेलै एखन तक बाजबै ककरा लए की बाजबै केना कऽ बाजबै अखन तक होश हवास नहि छै ओकरा तब ई दशा छै ने बुढ़बाके। चलू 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 नाना जाइ छी जल्दी तैयार करू चलू।